चलू समझनी चलू। बाप रे बाप, ई कथी ईटा खा पड़िया अहाँ के गली में समझी? बारिश के टाइम सब छलिए ना, ओई दुआरे ई सब ईटा लगा देल छै। ठीक है छै कोनो कहले समझी। हमर बेटी नीक छै नै? हां एकदम नीक छै। धिया त नीक से भेलै नै? हां एकदम पूरा नीक से हॉस्पिटल में। हमर नाती के कोनो तबियत उबियत त गड़बड़ नै छै? नै नै एकदम ठीक ठाक छै। आ हमर बेटी के? खाली त अहाँ बेटी के आ नाती के ध्यान दै छी, आ एने अते सुंदर समधी सामने में जे में कोनो ध्यान नहीं दै छी। कथी ध्यान दी समधी, अहाँ त बूढ़ भ गेली। अरे हम बूढ़ भ गेले, हमर मन थोड़े बूढ़ भ गेले। उम्र 55 दिल 55, अखनी हम 16 साल के छी। ए हां उ गप त कहनामो में छै। सुनो ना समधिनी, एक दू गो फोटो खींच लिए त करी निमन निमन जेका। ए लिया हेते। हां अरे बाप कते सुंदर लागे छै। लिया चलो ये सब फोटो हम नुका के राखब, ठीक छै? लिया हेते। अहाँ के समझनी देख लेते तो फिर झमेला कर देते। वही से अहाँ के कहै छी ओहन चुम्मा वाला चाटी वाला। ए चुम्मा चाटी तोरा एगो बात था छै समझनी, हम जे हमर बेटा के जे बियाह करेलिए, हम अहाँ के बेटी के खातिर थोड़े, अहाँ खातिर कि हमर जमान समधिनी भेट जेते ते द्वारे। ए हमर बेटियो त कम सुंदर नहीं छै, हमर बेटी सेवा करे नै? एकदम नीक जगह करे छै, लेकिन अहाँ के जे सेवा छै, जे 2-4 दिन सेवा करलिए अहाँ के घर में, हमरा बाप रे बाप मन त मन आवे के मन नै करे छलै। लेकिन ठीक छै समधी, चलू चलू बार बार फोन करे छै ते द्वारे आबि गेली। जल्दी जल्दी लेट भ गेल समधी। अरे की करब, बूढ़ छी त अहाँ जकाँ जवान थोड़े छी जे एकदम खाद तरफ के एहि पार से ओहि पार एक कदम अपने भेल नै समधी। हां बूढ़ छी त बूढ़ ई सब अपने घर घरारिया। हां ई सब अपने छै। ओइ जे उ जे बड़का वाला जे गोदाम देखै छी, हां उ ओमे मिल लगावे वाला छी, उ सब हमरे छै। ए चल चल, आ हौ जे खेत देखा जाइ छै ऊपर, ओ जे रोड के ओइ पार, ओ सब अपने सब छै। ए चल चल, सब आधिया में दे देल छी। आब अकेले कते करब। लिया हे कन्या समधी। हां सुनू ना सुनू ना कनी, आब कनिया दूर छै ना, चल आबि गेलै कनी। समधी सुनू ना, कहलिए जे आब तऽ घर पहुँच गेली तऽ कनी हमरो पे ध्यान देब जखनी बजायब हेतै हेतै। आब कनिया के देख के कनी हेतै। चलू चलू चलू, आबि गेलै बाप रे बाप घर में। चलू तऽ तबियत खराब हमरा है, आज गेलिए सुखला, कहलिए कि लाओगा, बुढ़बा के भेजलिए कि समधिनी के लाओगा, आ 2-4 दिन होते 10 दिन काम उम कऽ के अपन चलि जेतै। हमारा तबियत खराब हो जाए है, आ से जाए है तोरा आबे के मन नहीं करे है, पता नहीं अब कथी है समधिनी हुआ कथी नहीं। बेटी हियाँ जाए है तो बड़ चिकनाइ जते या काल्हे भगतै, आ वही हुआ जते तो कहते अब 4 दिन हुए गमौते। ठीक है अब आबो, अब भाई कुछो करो, अब की लथी है की नहीं लागल है ओकरा भेजलिए कुछो लाया करे है कुछो। 4 दिन भ गेलै गेला, कोई अबे है अंगनो घर में, कोई अबे है से केकरो फोन करवाओ आ कनी बातो बुझू, हमरा फोन है सब पूछिए। ओ नानी करू ना समझिए, घरे चलि एलिए। हां त अपना घर छै त किसे के बात के डर छै। चलू चलू आबि गेली, चलू आबि गेली। कतऽ यै? नमस्कार समधिनी, सुतले रहै छी रातो दिन की? बाप रे, और बुढ़बा के दै छ भेजलिए, कहलिए ला देला त मन खराब है। त आबिते तो छली समधिनी, ओहि दुआरे त हम चलि एलिए। 4-4 दिन तकली हुआ गमा देल ह। की करब, हमरो कनी काम धाम छलैया, कहलिए सभे काम उड़िया ले छियै आ तब चलि जेबै। काम छलै त अहाँ जे नहि आ पेलियै त ई बुढ़बा त चलि एतै, एकरा त भेज दित ह। समधी के कहलिए चलि जाय त समधी कहलकै अहाँ भुतला उतला देब नहि, पहिने जे रहियै नै तै दुआरे। अहाँ के मन छला कि दुनू गोरा एके बेर आयब। हम नहीं देखने छली समधी ने, अकेले ते धिया पुता कुत्ता कुत्ती रास्ता में काट लेते, एहि दुआरे हम साथे आबि गेलियै ना। तोरा 4 दिन भ गेलो हुआ, हम जे अकेला यहाँ फिर मन खराब छला, केना केना के हम काम करी। हां समधिनी 4 दिन गमा लेली, 1 महीना आब हम ही कह देबै बेटी के। बेटी के नहीं करबी त केकरा करबै? जा जा नाती के देख जा होती समधिनी, हम जाइ देखियो। बाप रे कनी पानि लाओ ना। बाप रे बाप, एक धूप में हालत खराब भे गेलै, लेकिन की करी, समझी नहीं छलियै ना तऽ धूप पाता कुछ नहीं पता चलिए, लेकिन गरम तऽ लागबे करै छै ने। आहा दियो दियो जल पी लै छी कनी। लो बैग बैग ले लियो, दियो समझनी के में कपड़ा उतना सब छै त एला ठीक से। हां तब तक हम आराम करै छी, जाओ देखियो ओने। अरे बाप रे बाप, उफ बाप रे बाप लाइन चल गेल छै सारा पंखा सब नहीं चले छै। ई लाइन वाला गर्मी में एते फटाफट लाइन काटे छै कि की कहियो। समधी हां उठू ना, ए चाय पी लिया ना। अरे बाप रे बाप, अहाँ के हाथ के चाय, बाप रे बाप की कहूँ, अहाँ के हाथ के चाय में जे जोश छै ना वो हमर कन्या के हाथ में जोश नहीं छै। इस अहाँ के घर में जे चाय पियावे छी अहाँ की कहियो, ठोर में सतल रहे छै खाली। आह अति उत्तम। कनी अहाँ पी लियो ना समझ। नहीं हम नहीं पिया। ए केना कर छै यहाँ के एठाम पिया त हमहु कहीं पूर भ जाए। आए अहाँ के एठाम पियब, हमर एठ अहाँ पियब तब ना कोनो बात बनते। नहीं नहीं हमर एठ अहाँ पी लियो लेकिन हम अहाँ के नहीं पियब समझी। आ चलिए हम पोछ देलिए कनी, लियो गमछा से पोछ दे लियो। नहीं नहीं रह दी ना समझी, अहाँ पिउ ना। लियो ना एक घोट हल्का सा लियो ना। इस बाप रे बाप बड़ा सुंदर चाय। नीक से पिउ ना, मुंह पाकि जाइत। गरम छै कनी, अहाँ छू देलिए त अखनी आगो हाथ में ले ले त कुछ नहीं हो जाए। ए हेतै समझी, पिउ ना त नीक से। कहलिए समझी हां त हम कहिया जेबै अपना गाम पर? 5-7 दिन भ गेलै। ए अखनी हम गेलिए त ओतऽ से आबे के नाम नहीं ले छले। अहाँ त आबे से खाली जाए जाए घर त जाबे करब, कनी रहू ना। अहाँ रहै छी त हमर मन बड लागै छै समझी, की कहू अहाँ के। उ त हमरो मन लगैया अहाँ लगिन रहै छी त। की कहू अहूँ कते नीक छी समझी। देख मन लागै छै हमरा एतऽ कि नहीं अहाँ? अब त अहाँ छी त मन नहीं लगतै। अब नहीं पुरवा ई 4 दिन पर से एलै समझी आना से। देखियो अहूँ के घर में हम छी त हमरा हमरा तबियत खराब, हम काम करे पर छियै। आ देखियो अहाँ रहै तब से में ओकर याद अइतै। कोई देखै है आ देखियो हिनका सब की काम करे लै एलै। ई समझी जरे ई कर्म करतै। छी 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 की बात देखियो त समझी अहाँ के जे काजल शरम एको रति होए समझीनी के, समझी के समझीनी के ना से देख लियो हिनका। यह चुटुर पुटुर करे ला दुनू एलै। यही होठ देख लियो दुनू के चाय की मन करे छै हमर सब। ई कथि सब है बुढ़वा? कहां कुछ ई समझीनी जरे कहूं एना ले ले। हां चाय होती होती चाय पियावे छले समझीनी। चाय पियावे छले समझीनी, एहन कथु नहीं। चाय पिया के यहाँ एठन धो देतियै कि कथि यहाँ चुटुर नहीं करै छी क्या करे ला यहाँ एलियै, हमरा दुख दिए एलियै। कहां कथु समझीनी, अहाँ के त गलते सोच रहल। अहाँ के त खाली हमेशा देखू समझी समझी जरे हम कुछ कर ले छी, कुछ नहीं करे छी। सुनो अहाँ के कथि सब निहारै है ना, ई हाथ कटा गेल छले। नहीं समझीनी के हाथ कटा गेल छले ना, ओइ देखल छले। देखो ना नहीं तो यह करेला तो लेल हां समझीनी के काट गेल। ओ बोले बौआ के कपड़ा खींचे ला गेल कि ना पोखरा में, ओइ में कति शीशा ना। अहाँ ओ ओकरा निहारतियै, हम ओकरा हम नहीं देखतियै, हम नहीं ओकरा दबाई। अहाँ समझीनी सुतल छली ना त समझी कहल कि केना के खून बहैया त खाली हाथ कटि गेलै, पोखरी गेल छली त हमरा नहीं उठा भेला। नहीं त हमरा देखे त हम दवा एलियै समधियाना में। हम एकरा दवा दारू आन के देबै देखते तब ना। देखिए तो कते कट गेल। अहाँ सब कोन कर्म के कहियो त यहाँ यह दस नहीं आगुली देखै छी कट गेल छै ना, दवाई दे पड़ते ना। नहीं अहाँ सब के की करतब, अहाँ एकरा रखबा, अहाँ के कथि कर ले कर लेलियै रहते ना रहे। नहीं सुन ना, काम कराबे ला लेलियै कि यहाँ यहाँ दुनू समधिनी हम त कामे करै छी, हम कुछो नहीं जानै छी। तोरा खाली सब के बीमारी लगल है, हमरा सब के बीमारी है समझी जब छै। आप यहाँ 4 दिन पर एलियै तखन हम बुझि गेलियै कि अहाँ केहन रंग के आदमी छी। हमरा घर से तो निकल नहीं, हम नहीं रखबै हम एकरा। समझी के रह अहाँ चुपचाप बैठू। हम समझी हमरा जाय हम नहीं रहबै। ना ना रुको ना, केना नहीं रखे जेतै। ए सुनो ना समझी, सुनो ना, हम अहाँ के पहुंचा देब, अहाँ रुकू ना। ई बाप रे बाप, हमरा दुख दियलै हमरा ई हमरा नाती भगल, हम एहना कुकरम करब समझी। कहै छलियै से एहन मर्दा तब नहीं 4 दिन पर एलियै हुआं से ये एकरा जरै ल पड़ल इहे निकल निकल हमरा तो जे हमर तो सौतिन बने एले है तो समझीनी छे कि सौतिन बने ला एले। एहन गप सब नहीं बाजू समझीनी, हमरा तो त चुप रहिया, तो चुप रहिया। अरे तो 4 पर एले अरे देखो सब आय ई चाय जे पियो है त तो चुटु पुटुर दुनू करै छ ना। हमरा बेटी ना तो जाय छ त भगै छ। आ ओइ समझीनी आयो त 4 दिन पर गेल, एकरा नै हम करबै। अरे नाको में जगह नहीं मिलता, घर वाला पे झाड़ू लगा मारै छी। तो त हट जाइए, तो त भाग रुक। निकल तो हमरा घर से। देखलियै? निकल निकल हमरा घर से, निकल निकल। लाना छोड़। समधिनी रुको ना, हम छोड़ दै छी। बाप रे बाप, तोरा नरको के जगह नहीं मिलतो। समधिनी रुको ना, हम छोड़ दै छी। समधिनी देखियो त समधिनियों के भगा देले। आप केकरा हमरा मन लगते घर में देखे छै नुका के कहीं अगर समधिनी रास्ता में भिड़ जेते त पकड़ के फिर लेके आ जाए। इधर है भी बुढ़िया माथा खराब भे गेलै। बाप रे, समधिनी रुको, आबै छी।